गिरा दियो हैं। नहीं मालिक, मालिक गलती भ गेलै। फेर फेर बोलै छी, फेर बोलै छी। अरे रे छोड़ दे, रे रे छोड़ दे, ओनाहिते गिरल आदमी। चल चल। हो मालिक यो। हां, हम भीख मांगा छी, 15 दिना से खाना नहीं छी खेने, खाना उना हबे त कनिका दू खाइला भूख लागल बड्डे जोर से। अभी हमर परिवार नहीं घरे, बाद में आबे, बाद में जो। यो मालिक खाना मांगे छी, चुम्मा नहीं मांगे छी, से अहाँ के परिवार आयत त दे। रे बिहारी, रे बिहारी उठ रो, पकड़ त सार के रो, पकड़ त। सार तू कथी सोच के एहन बात बजी रो? देखबी तू, देख एक के थप्पड़ में सुता देबो सार। नहीं मालिक 15 दिना के भूखल छले तै दुआरे बजा गेलै। अरे भैया गिरा दिए, गिरा दिए एकरा हैं, गिरा दी कहनो तू, गिरा दी छी। सारे जे विधवाल छै, एहन शरीर हो एहन कया हो, कमा के खेबी त नहीं तो सार चुम्मा मांगे छै, चुम्मा बटाई है जे हैं। डर भेलो कि नहीं भेलो तोरा? हां भैया कहनो तुम गिरा दिए एकरा हैं। रुक न कनी समझा दै छी। गिरा दियो हैं। नहीं मालिक, मालिक गलती भ गेलै। फेर फेर बोलै छी, फेर बोलै छी। अरे रे छोड़ दे, रे रे छोड़ दे, ओनाहिते गिरल आदमी। चल। अब भीख उख नहीं मांगबे, एकरा में कमा खटा के खेबे मालिक के घर। ओ मालिक सुने सुने सुने। रे साहब बैठे छी तू, देखबी फेरो अखन त बच गेली है। मालिक मालिक अहाँ के गोर कतऽ हबे, कनिका गोर लागत। छोड़ो ना सार के मारे, छोड़ो ना। से छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, ले ले, गलती मान ले, ले छोड़ दे, ले ले कोनो बात नहीं, ले भीख मांगे छी एहन दस देह दशा हो, कमे भी खटे भी कमा के खेबी त नहीं हेतौ। मालिक मालिक हम एही में नौकरी करबी त नहीं होती मालिक। तो कोन काम तू करबी? अहाँ के परिवार के गोर गोर दबा दे मालिक। फेर बोलते छी तू। हाँ मालिक बोले मजाक के लिए आने। मारब एक के थाप। गिरा दी, गिरा दी हैं, गिरा दिया। कते गिरे रे तू? मालिक खाना मांगे छी, चुम्मा नहीं मांगे छी। हम कहब गिरा। हां कहना बोल। मालिक गलती भ गेलै। अरे सर गिरा दियो हम, फेर फेर गिरा दियो। साथी सब नमस्ते, हम चंदर राम। अगर हमरा सबके वीडियो अहाँ सब देखऽ चाहै छी तऽ प्लीज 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 हमर चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ और साथ में घंटी दबा दियौ, और ताकि हमरा सबके नया नया वीडियो आबे तऽ अहाँ सब लग पुगि जाए।